नहि तन एना जे बफारि तोड़ै चली की बात हो इंदिरा आवास वाला फॉर्म लऽ लेलियै मुखिया तो से किया इंदिरा आवास के फॉर्म भराइ है से हाँ अरे तऽ ओमरे ने भरि के तू जमा कऽ दैती मुखिया जी ना हम पढ़ल छियै से हम भरि के जमा कऽ दैतियै से तऽ सही बात कहली अरे तूहो नहि पढ़ल छी आ हमहूँ कहाँ पढ़ल छियै जे हम फॉर्म भरि दियौ आँय बाते गड़बड़ भऽ गेलै आइ जे पढ़ल लिखल रहितहुँ तऽ कोनो फॉर्म अयतै तऽ हम अपने भरि लैतहुँ या तू यहाँ पढ़ल लिखल रहिता तऽ तू अपने भरि के अपन जमा कऽ दैती आँय, तऽ केना जे भरत नहि बाबू? पढ़ल लिखल छै तेँ ने आँय, तोहर के भाई केहन हरा संग छै तोरा बियाहो कऽ देलियौ तोहर कनियो नहि हो पढ़ल लिखल तऽ आखिर फॉर्म भरतै तऽ भरतै के आँय, एना कर हाँ जो घर घर जो आ कनिया के कहिए ककरो से फॉर्म भरबा के हाँ। आ मुखिया जी लग जाके जमा कर दी जो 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 बहू के जो कहऽ पड़तै आय बहू के कहऽ पड़तै भरा दै लए ककरो से बहू के नहीं कभी तऽ ककरा कभी सिया के कहे ले जेबी जो ना भाई बहू के कहिए ककरो से भरबा के रख दो ठीक छै जाइ छियै भरबा के हेतौ तऽ जमा कऽ दै लए कहिए भरा जेतै तऽ जमा कऽ देबै आ नहि हेतौ तऽ भरा के तू रखने रहिए हम आबै छी तऽ हम जमा कऽ देबै आँय बुझक तऽ आइ जे पढ़ल लिखल रहितहुँ तऽ ककरो खुशामद नहि करय पड़ितै आइ कोनो फॉर्म आबै कोनो कागज पत्तर आबै तऽ दोसरेसँ पढ़ाबै छी आ दोसरेसँ भरबाबै छी की करू आँय रामजीके इच्छासँ पूरा गहूँम तऽ कटि गेलै आब एखन तऽ नहि हेतै बान्हल किया तऽ प्रचण्ड रौदा छै आँय जाइ छी एखन आराम करब बेरिएमे बान्हि लेबै जा रहल छी गोबर के चोत कहीं के नहीं त नहीं नीप जो कर नहीं पोत जो कर कहता इंदिरा आवास के फॉर्म लक केकरा केकरा में बोली कोई नहीं भर दे हां अगर अहाँ जे पढ़ल रहती त हमरा के बोआते नहीं पड़ते ना हां अरे मान लियो हम मूर्ख तो पढ़ती लेकिन कम से कम अहाँ के तो पढ़ल लिखल होय के चाहिए तऽ नहि पढ़ल तें ने मारै छियै अभी मन त ठुनका से ठोर फोड़ दे ठुनका से ठोर फोड़ दे। हरदम जे कुप्पे बनबै जाइ छै एहन कह मन से भेल गो अब केकरा के इंदिरा आवास के फॉर्म भर देला केकरा कहै छी तऽ कोई हमरा पास टाइम नहीं है टाइम नहीं है केकरा से हम फॉर्म भरब केकरा से ये दे यो बलराम बुआ यो हाँ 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 की कहै छियै भौजी यो बुआ यो सुनू ना हाँ हाँ कहू ना कहली की हाँ देखियौ ना इंदिरा आवास के फॉर्म कनि भरि देब हमरा भौजी है हमरा लग टाइम नहीं है बुझलियै हम अखनो ऑफिस के लिए निकलल छी हमरा लेट भेल छै है, हम- इंदिरा आवास के भाईजी फॉर्म कनि भरि देब भरि दिअ ने कनि नहीं जरूरत नहीं काम नहीं भैया हमरा लग टाइम नहीं हमरा टाइम रहे तो हम भरि देते बुझल ये भरि देना बौआ हाँ, नहीं हम जा दू हमरा कनि लेट भेल जाय लेट यो भेल जाय यो बुझलियै पढ़ल लिखल है तै पर घुमा नहीं के ऑफिस जाइ छी बोलू दफ्तर जाइ छी कहत आँय भरि देतै कनि तऽ की भऽ जेतै घटि जेतै अभी फॉर्म हम केकरा से भराउ कनि कहत देखै छहक एहि धोछीके कहाँ कतऽ से ढील पटा के चलि आयल आइ एकरा हम बिछैत रहै छी भरो दिन आइ रुक ना कते तू ढील पटा लेला कोन बत उनंग जाके से नहि कही आ ई पूरा ढील के हमरा बिछे पड़ैया देखा देखा बाप रे बाप आइ सबहक बकरी बहै है बियाइ है हमर बकरी सड़क नहि बहै है नहि बियाइ है भरि जिंदगी बाबूजी। खाली पोसबे करियै एकरा केम्हर छी ई लो ओ फॉर्म भरा के अनलहुँ इंदिरा आवास वाला नहीं नहीं भरेले फॉर्म नहि भरेलै नहीं भरेले बुझा जब फॉर्म नहि भरेलै तऽ हम मुखिया जी लग केना जमा करै लए जइयै अरे अहें की कहू कहै छथिन ई फॉर्म भरावेला के कर के कर पैर दाढ़ी ने पकड़ लो हाँ। केकरा सामने हाथ ने जोड़ लो लेकिन कोई फॉर्म भरला तैयार नहीं कोई हमरा पास टाइम नहीं है तो हमरा पास टाइम नहीं है कोई कोई हमरा भर ही नहीं आवे है अब कहाँ आखिर लग हम बवाइत रहिए बुझियौ सौंसे बौआ गेलियै चौको चौराहा सब पर नहि भेलै ने तोरी बहिन अब जब फॉर्म नहि भरेलै तऽ केना हम अब मुखिया जी लग लऽ के जइयै आँय अब केकरासँ भरैयै आ हमरा नहीं कहथुन आब हमरा उतने नहीं तो कथो जाल देखियौ झूठेमे यहाँ बौएलहुँ आ हम बौएलहुँ आँय अरे पहुनमा कहिया काज देथुन आँय आइए देखै छियै पहुनमा एते पढ़ल लिखल छै ब्लॉक जोतै छथुन आ ओकरा बुते ई फॉर्म तऽ आरामसँ भरा जेतै बाबूजी कथी हर काम में पहुन माँ जाति आवासी बनबै तो पहुन माँ बैंक में खाता खोलबे के रहे तो पहुन माँ कुछो करे के रहे तो पहुन माँ फिर अहुला पहुन ने के बजैथिन तऽ की करबै तऽ काम देखियौ करब तऽ भऽ जेतै अरे ई अपना अपना परिवार में कोई सदस्य छियै पढ़ल लिखल कोई सदस्य नहि छियै नहि छियै। एकेटा यऽ तऽ हमर जमाए पढ़ल लिखल यऽ आँय। ओहो तऽ अपने परिवारके सदस्य भेलै ने आँय। अहाँके ननैद ननदोसी भेल हमर बेटी जमाए भेल आँय कोनो पराया तऽ नहि भेल ताहि दुआरे ओ पाहुनेके फोन कऽ कऽ हम बजबै छियै आ ओकरासँ फॉर्म भरबा लै छी हम की करियै? अखन के अहाँ की करब अहाँ बकरी नंग बैस जाउ आ हाँ। कनि बकरी के ढील हेर दियौ। कैले बाबू हम अरे की ढील हेरू, करबै? हम आबै छी, हम पाहुन के बाबू हम की करबै तो? अहाँ रौ भाई। आ ई जा ई जाथुन। तू बैस होते। हम हेरबै बकरी के ढील, अहाँ हेरबै हमरा ढील। चुपचाप लू। ढील हेरबै? ढील ताकू, लू ढील ताकू। आगे दुलारी आ आ ना तो बक ढील ताक दे छिया। दूर जो तू, जो तू बोत वेलंग जी है रख ढील पटा कही है ताक दो। आ आ एको तो छिया। बाप रे बाप, कते आवाज करे छै। मैं गई कते ढील छै यो से नहि। कान आर पे देखना गोरवा एकरा कते पकड़ लेने छै। आइए घड़ी घड़ी जे अहाँ के लहिरा के लोक जे है, अहाँ के भाई, अहाँ के भौजाई, अहाँ के बाबूजी जे बजा लैया हमरा से किया? आँय हम सबटा काम धंधा जे बंद कऽ कऽ आ तब हम ससुराल जा रहली हन। आँय की करबै, अहाँ पढ़ल लिखल छियै ने ताहि लऽ कऽ मंगबैया अहाँके, ताहि लऽ कऽ बुझलियै कि ने? आ पढ़ल सुनू ने, लिखल छियै। कते नीक हमरा लगैया कि दुनू प्राणी बैग टांगि के, अहाँ तऽ सजल बजल, हम तऽ सजल बजल, कते नीक लगै छै या दुनू प्राणी जाइ छियै हँसते बजते। रे उ सब बात तऽ ठीक है, हाँ। लेकिन अहाँ के बाबूजी जे गछलकै हमरा लेल कि लेमहान अहाँ के 7 कट्ठा जमीन जे रोड कात में देब, से आइ तक हमरा देलक? झूठ जा, हमरा आँय? बियाह के 1 साल भऽ गेलै, अहाँ अभी तक घसते छी, ई बात के भूलल नहि जाइ अहाँके। हे, फेर भूलबै किया हम? भूलबै किया? जे बात है से बात करे के चाही आदमी के। अहाँ के बाबूजी जवान देलकै तो जवान के पूरा करे के चाही ना। आँय? अरे छोड़ू खाली बात और के, ई बात नहीं लाओ, बुझलियै कि हमरा नहि? इएह बात लऽ के मन में दुख भऽ जाइया कऽ। हाँ, जे बाबूजी कहलखुन ओ बात के पूरा करे के चाही। आँय? आ अखनी काम लगे है तऽ नेम्हान अथिन ना, नेम्हान अथिन ना। आँय? हे की करबै, अहाँ पढ़ल लिखल छियै ने ताहि लऽ कऽ अहाँके बजबैया ने। जे आँय? पढ़ल लिखल छी ओ अलग बात है, लेकिन अपन काम देखबै ना कि दोसरा काम के चलते अपना टाइम के हे तऽ की करबै, ओहो काम के खराब कऽ दिए। ओहो अपने आदमी छै ने, ये ससुराल के आदमी छै, आ कनि जे हम हेल्प कऽ देबै तऽ कतऽ नीक हेतै। आँय? अच्छा ठीक है, ठीक है, अहाँके तऽ केओ से नहि बुझाइ है। कनिया ये। हाँ बाबूजी की बात? केमार छी ये? हमरे छी, घर छोड़ के भागि नहि गेल। है तऽ घर में घुसियला से काज हेतै? कथी हाँ? कहै छथिन तऽ? कहलहुँ खाना पीना बनेने छी आइ? हाँ बनल छै। कैला? कियाकि पाहुन आबि रहल छथुन। आबि रहल छै? हाँ, जे नहि से घड़ी पहुँचिए वाला छै। ये हाँ। कतौ न फॉर्म भरेले। बुझियो। नहीं नहीं तऽ फॉर्म ला, ला फॉर्म। कतौ नहि भरेले, ओना कऽ के तोरा कहलियौ से पाहुन आबि रहल है, अपने भरतै। तब तू तोरा के कहने छलौ बौआइ ले? हाँ? अच्छा, तू तऽ ठीक है। बेचने छलौ कनिया के दै ले। कनिया के दै ले, चुप चुप। अच्छा, ठीक। कनिया, आय। आ, चाय पानी के व्यवस्था कऽ के राखू। चाय पानी। जखन ते पाहुन एतै, बुझलियै? पाहुने ना? अरे जे पाहुने के फोन केलियै तऽ पाहुने एतै ने ये। तो से हाँ? तऽ किया- हमरा यहाँ सिखायब? किया कि हिनकर बेटी माने सुहाई। सुनै नहि छै। नमस्कार छियै बाबूजी। ओ, लमा। गोर लगै छी, गोर लगै छी। गोर लगै छी। गे दाइ, अहाँ नीक सब रहा, ठीक नीक छै ने रहा। यौ? अच्छा नीक रहू, नीक रहू। सरोजिनी जी। हाँ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। बुझियौ, बुझियौ। आउ, लाउ ने कुर्सी, आउ। हैया दै छियै। लाउ, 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 लाउ। गोर लगै छै भैया। नीके रह, नीके रह। बुझियौ। बैठू। धूप में अबैत अबैत परेशान भऽ गेलहुँ, की कहै छी? बैठू जाइए। आइ काल्हि के धूप बहुत बुझियौ जे पाहुन यौ। हाँ, खतरनाक। यौ पाहुन। की भेल? यमर, यमर आउ, अहाँ हमरा नंग आउ। आता पैसा, पैसा, आता पैसा। हाँ। कहलहुँ। छला साहब, हाँ। मिठाई राखू, मिठाई राखू। जो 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 राख, राख, अखन नहि खायब हम। कहल जाओ बाबूजी, कथी ला बजेलहुँ हमरा? अरे यहाँ के तऽ हम सबटा बात फोन पर कहबे केलहुँ। आँय, अहाँ पढ़ल लिखल छी, बी ए पास छी अहाँ, हाँ। तऽ केहन सुन्दर ब्लॉक जोति रहल छियै। आँय? से तऽ ब्लॉक जोतिते छियै आ पढ़ल लिखल छेबे अरे छियै। कोनो कागज पत्तर के काज होइया तऽ अहाँके हम फोन कऽ के हम बजाबै छी। हाँ, हाँ। ताकि अहाँ कोनो कागज पत्तर रहैये तऽ अहाँ पास करबा दै छियै, जेनाकि जातीय आवासीय भेलै बनबा दै छियै। छोड़ू ने भौजी पानि। हम की कहै छी? दए छी पानि पी लिअ। ए पानि तल राखू ने, पी लेबै। पी लिअ ना। कहै छी भौजी। की? अहाँ तऽ सिंपल में कैला रहै छियै भौजी? अहाँके कहके मतलब? कहके मतलब ई मंगलसूत्र केहन भऽ गेल है, ई कानमे के केहन देखी तऽ गै दैया, गै दैया। अहाँके इएह चल ना, हमरा कनिको नहि सोहाइया। इएह चल के हम नीक बात अहाँके कहै छी तऽ हमर बाते नहि सोहाइया। हमरा देखियौ, देखियौ चूड़ी कते नीक लाइट दै छै। हे देखियौ ई मंगलसूत्र कते नीक छै। ओतने नहि, अहाँके प्यारमे तऽ शायद पजेबो नहि गै दैया, गै ने बिछिया या ने पजेब या। हाँ हे देखियौ हम जे एम की हमरा बना देलकै ग सोना के से देखियौ 50,000 में बनौलकै ग अहाँके ननदोइ। हे देखियौ ई नहि पेन्हलियै कैला रास्ता पर अबै छियै ने गाड़ीमे तऽ मुनसारा गर्दने पर नजर रहत कहूँ नोचि नहि लए, ताहि लऽ कऽ देखियौ ई आब पेन्हबै। रुकू पेन्ह के देखा दियौ कते बड्ड नीक ये दाइ, बड्ड नीक ये। नीक छै ने? बड्ड सुन्दर। हाँ, देखियौ। लेकिन अहाँके चीज अहीँके मुबारक, हम जेहन छी ओहने बड्ड नीक छी। ठीक नहि तऽ अहाँ भैयाके किया नहि कहै छियै से कीन देत? आँय देखियौ कते नीक लगैए। अहाँके भैया अहाँके सिया साँझ का नहि ने कमाइया। देखियौ ई कानमे के देखियौ 100 में लेने छै, 100 में कानमे के 100 के छै ना? हाँ। ताहि दुआरे कहलहुँ पाहुन। हाँ बाबूजी। इंदिरा आवास के अखन फॉर्म भरा रहल है मुखिया जी ओतऽ, तऽ उएह दुआरे बजेलहुँ हन। भरि गाँवमे लोक सबके खुशामद केकरा नहि केलहुँ आँय, पाहुन कोइ नहि भरैके लेल तैयार, लेकिन एकेटा अहें ओ छी सब तऽ बात ठीक है बाबूजी, लेकिन अपने जे हमरा विवाह समय में गछने रहियै हाँ। जे रोड साइड में जे 7 कट्ठा पाहुन अहाँके देब, से की भेलै? आँय अखन तक नहि लिखलियै हन अहाँ हमरा। पाहुन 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 देखियौ ई तऽ सब गछ है एखन, लेकिन हँसियौ नहि, हँसियौ नहि, जवान के वैल्यू होय यौ अपने पाहुन, कहने रही। आब उ जमीन अहाँके नहि देत कियाकि ओ तऽ पेट्रोल पंप बनतै। हाँ हमरा आरके आगे भविष्य के खातिर। पेट्रोल पंप? हाँ। हाय बता भऽ गेल हम बाबूजी हमरा खातिर गछने छौ। बाबू गछवा से देखियौ पाहुन बात ई है कने एक्चुअली में बात ई है कि देखियौ अहाँ तऽ जानबे करै छियै, अरे हमर बेटाके देखियौ आँय हमरे सनके हाइट अकरा भेलै। आब बुझियौ ई कतऽ बोरा पट्टा उठबै लए जेतै, कतऽ नौकरी चाकरी करै लए जेतै, कतौ कऽ पेतै? नमगर परगर रहितै तब ने दूगो सीमेंटो के बोरी उठा। तऽ अहाँ की कहै लए चाहै छियै से पहिले खोलि कऽ कहू। हमर कहैके तात्पर्य ई छलै अहाँ तऽ केहन सुन्दर पढ़ल लिखल छी, ब्लॉक जोतै छी। हाँ। ब्लॉक में केहन सुन्दर पाइ कमा रहल छी, आ हमर बेटा कोनो रोजगार नहि छै, तऽ उएह 7 कट्ठा खेती जे छै ओकरा बचा के रखने छै एहि दुआरे कि शायद संजोग अगर नहि कोनो काम धंधा हमरा बेटाके मिलतै तऽ हेतै तऽ हवा भरैवला दोकान एगो खोलि देबै, जेनाकि भऽ गेल साइकिलमे आ बड़का ट्रकमे बसमे अहाँके मोटरसाइकिलमे। हाँ हाँ सबमे। पंचर बनाए वाला दोकान होइ छै। हाँ पता छनि ई वाला बाबूजी? खोलि दैतियै। ई दोकान जे खोलथिन ने तऽ हिनकर बेटा सबसे पहिले हिनके में हवा भरि देतनि। बुझियौ बुझियौ। हाँ। हे, चुप लेकिन अहाँ- बाबूजी ई अहाँ ठीक किया बात नहि नहीं भेल, हमरा यहाँ कहने रहे जमीन के बारे में आय आ दोसर विचार केना कऽ लेलियै अहाँ, केना कऽ लेलियै? बात इएह सब दिल में जे दिक्कत भऽ जाए हमरा। देखियौ आब जे गाछ छै लोक की है छै काल्हि तऽ नहि गछि भऽ गेलै लेतै, पाइ लेकिन देलकै। खाइ छोड़ू, खाइ छोड़ू ओ सब बात। आ ओनाहितो कहै छै बेटी वाला बेटा वाला के केतबो दऽ दै छै पाहुन तैयो बेटा वाला के मन नहि खुश कथी होइ के छै। फॉर्म भरवाबे के है? इंदिरा आवास छै। पाहुन चलू ने खाना पीना नहि खेबै, चलू ओतऽ। ओह हम बात कर रहल छी अहाँ चल चलू पाहुन ठंडे में जाओ, ई सब नहीं बात करे देत, एकांते में जाओ। आओ आओ एम्हर आओ। आ ठीक है ठीक है पाहुन। हाँ। कहलहुँ कि धाइसिन यहाँ इंदिरा आवास वाला फॉर्म भरि दियौ, बुझलियै? जते खाली यऽ एहिपर भरि देबै अहाँ, जे सब मांगे है कन से सब, आ तकर बाद धराक सन लाउ। हम नहि हेतै तऽ हे मुखिया जी लग जमा कऽ अइतियै दौड़के। आ एना करू ना। ओना थोड़े होतै बाबूजी। के अहाँके साथ में चले पड़तै। साथ में? आ 20,000 रुपया ले लिअ हाथ में। 20,000 रुपया? हाँ हाँ। ई की हेतै? ओ हमरा दिए पड़तै ने अहाँके, कियाकि हमरा ब्लॉक में जान पहचान है तऽ हर टेबुल पर जे हर अफसर से हमरा रहे जान पर्ची, जान। बुझलियै? आ सब टेबुल पर रुपया हमरा बांटि कऽ दिए तऽ पड़तै। ओ तऽ हमरा मुखिया जी कहलकै से जमा कर हमरा लग, हम तोरा दिया देबा इंदिरा आवास। बुझियौ। हाँ। अच्छा तऽ अहाँके नमान ब्लॉक में रहे तऽ मुखिया जी लग किया जेबै अहाँ? आँय हम नहीं काज करेबै, हमरा 20,000 रुपया चाही साथ में। बाबू सब चीज बुझै छै उ, तऽ तू दोसर के बात नहीं कर, बुझलहक? वएह ने, पाहुन, वएह ने। ले चाय पियो। चाय दियौ, चाय दियौ। बात पर गौर केलियै अपने? बात पर गौर कऽ लेलियै, लेकिन पाहुन, बाबूजी, पियौ चाय। हमर कहै के तात्पर्य ई छलै, देखियौ हम घुमा फिरा के बात नहीं करै लए चाहै छी, जे बात करै लए चाहै छी शॉर्टकट में। कहू। किया बजेलहुँ अहाँके? ताकि हमरा सुझाव दऽ सकू अहाँ कोनो, बुझलियै? यौ हर काम तऽ अहाँके हमही करै छी का आँय, चाहे वो इंदिरा आवास के फॉर्म होय, चाहे झाड़ा फिरा वाला शौचालय वाला वो कागज होय, आँय चाहे जमीन के कागज होय, मरनी हरनी वाला होय, अगर सबटा कागज तऽ हमही भाग अगर भरि मानि दै छी। लियौ हम ब्लॉक में अहाँके साथे जइए आ जमा करवा दिए ई इंदिरा आवास के फॉर्म, तऽ ओ जल्दी मिल जेतै? एकदम हम से चाहै छियै। एकदम भऽ जेतै। देखियौ, हम तऽ ई चाहै छियै कि चट मंगनी पट बियाह। हाँ। उ वाला काम जे हमरा हो जाए। आ ई फॉर्मे नहि बाबूजी, एहि साथ में जे है जमीन के सब कागज साथ में लऽ जाय पड़त। बुझल। जमीन के कागज? जमीन के कागज की होतै? आ नहि तऽ हमरा दऽ दिअ, बुझलहुँ? हम जांच पड़ताल करा कऽ हाँ। उ जमीन अहाँके सही में है कि नहीं, अहाँके बाबूजी के नाम से चाहे अहाँके परदादा के नाम से, हैं? देखियौ। पूरा जांच पड़ताल करे के बाद कोनो बात होतै। अहाँ कोनो बैली आदमी छी यौ, अहाँ तऽ अपन आदमी छी। अहाँ तऽ जानबे करै छी हमर पूर्वजे से ई जमीन यऽ अपन, आँय? ताहिमे कोनो जोर जबरदस्ती हेबे नहि ककरो। हमर घेरारी पर तऽ नहि बसल छी, आँय? ई तऽ हमर पूर्वजे से है ने यौ। ताहि दादे दुआरे पुरखा। ने जे है उ कागज देबै अहाँ, जमीन के कागज पत्तर, तब जाके जे ओहि पर जांच पड़ताल होतै। अरे, इंदिरा आवास में जमीन के कागज लगे हम कतौ नहि सुनने छलियै हँ। अहाँ की जान गेलै, बलोक अहाँ जोतै छियै का? अहाँ नहि आँय? बुझबै है, भौजी। लबर लबर हम बतियेबे करै छियै तऽ लबर लबर बात। मुखिया जी भेलै, बीडीओ साहब भेलै, सीओ साहब भेलै, हाँ। प्रमुख साहब भेलै, सब लग में बैसाया हमरा। बेसी बात। आँय? कनिया, कतऽ पर की प्रक्रिया है से अहाँके जमीन के पता। कागज लाउ। हाँ हाँ। लाउ दै जल्दी छियै से। आन कऽ। हमरा की यऽ, हम लाउ। तऽ दऽ दै छियै। लाउ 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 लाउ। अरे दै छियै, बड़ जल्दबाजी करै छथिन। एक तऽ ओते नुका चोरा कऽ रखै छी तहिया तहिया कऽ, आ जमीन के कागज लबर लबर करै हेतै। गै माय गै, बुझऽ तऽ कते चोरा चोरा के सात तहे नुका नुका के रखै छी जमीन के कागज। पता नहीं जमीन के कागज की करते इंदिरा आवास वाला बाबूजी। आ, जल्दी से। ई लो। हाँ, जमीन के कागज। लिया। लाउ। हैया लिया, देख। हाँ। यह है ना जमीन के कागज? ठीक है, ठीक है, ठीक है। चल, भऽ जेतै ने काज आब हमर? एकदम काज भऽ जेतै। ठीक। रे इएह जमीन के कागज मरबै तब ने जाके जे चेक करतै जे ई जमीन के कागज अहाँके बाप दादा के नाम से है कि नहीं। आँय? हाँ, हमरे बाप दादा के नाम से पूर्वजे से है तऽ ककर तऽ रहतै? जे भी काम छै जल्दी करबा के फ्री भऽ जात। हाँ। ओनाहि तऽ इंदिरा आवास हर दिन नहि दैत रहै छै। सही बात समय होइ कहलियै। छै ओकरो। फेर अखन खतम भऽ सीजन है इंदिरा आवास के। खतम भऽ जेतै, फेर कते खतम भऽ बाबूजी। गेल। हाँ। 20,000 रुपयो लऽ लिअ साथ में। अच्छा। हाँ, चल। हमरो जाय पड़तै? हाँ। तऽ कनिया अहाँ कुर्ता जेबै तऽ केना होतै? कुर्ता लाउ। आँय? दै छियनि। कुर्ता लाउ तऽ। चल। चल चल। कहलहुँ की, हाँ। और अपने एते पर रहू, आराम करू, आराम करू। हाँ। आ जे है भौजाई से हम भौजी बतियाउ। जने रहै छी, जाउ ने अहाँ। ठीक। ठीक। लाउ कनिया, कनिया। हाँ। लाउ। चलो। नमन, हमहूँ चलू। ओ। रह न रहो हम। अहाँ किया जेबै? जाइते छियै तऽ तू की कर जेबी? आँय? घुमो लेबै कनी। ओह। बाबूजी अहाँके जाइए रहल हन ने? चल, गार्जियन चल। जब जेबै कोइ तऽ अहाँ कोन जरूरत है? चल। चलू। आउ घरे में आ। देखै छी गर्मी कते छै। हाँ, के तैया के भौजी, तैया बड गर्मी से परेशान छी। मिठाई सब लाबऽ के कोन जरूरी छलैया? एते दिन पर केना छुट छुछा तऽ चलि अबियै भौजी? आँय? कोई बात नहीं। ये भौजी। आँय? ई कहू तऽ, ई अभी तक अहाँ छोटका टीवी देखते छियै? आँय? हाँ, ये- एलईडी नहि यऽ? नहि, एलईडी अभी नहि छै। आ ई रेडी पुराना जमाना के, एकरा बा- फेकिया ने दै छी। बाबूजी सुनै छथि एहिमे। हे। हाँ। देखी तऽ अगर दैया घर के देखी तऽ इएह कपड़ा केना घर कहाँ रखने छै। ई बलैन के देखी तऽ कनी पुराना जगह भा। ये भौजी, अहाँ किया ने भैया के कहै छियै मखमल जकाँ ब्लैंकेट अबै छै से कीन दै लए? हे, एलसीडी जे लगा देत ने तऽ एकदम घरमे सुतल रहब आ देखैत रहब। हम दुनू प्राणी घरमे सुतल रहली, हे, हाथमे रिमोट रहल आ चुप सना देखैत रहली आ खाइत रहली आ दुनू प्राणी देखैत रहली। लेकिन अहाँ भौजी। दाइ। हाँ। अहाँके घरवला ब्लॉक जो ब्लॉक जोतै छथिन तऽ अहाँ वाला परतर जे हम चाहबै से कखनो कर पेबै? तऽ किया ने करबै? नाइन टा के अहाँके भैया यऽ, आँय, कतऽ काम काज करऽ जेतै? तऽ आ देखियौ, कते पैसा कमेतै जे हम ओते फुटानी करियै? अरे जेहा पैसा कमाए, अहाँ देखियौ तऽ ई मंगलसूत्र कनि लऽ लेती चिकन, हे, हाथमे चूड़ी मोल छा भऽ गेल है। आँय, कनि बढ़िआँ चूड़ी आओर लऽ लेती, सजि बजि कऽ रहबै तब ने नीक लगत। हमरा देखियौ, रंग बिरंग के साड़ी, रंग बिरंग के चूड़ी, देखियौ केहन ब्लाउज कटिंग वाला है। ई सिंपल ब्लाउज देखी तब, गई दाइ गे दाइ, पहिनुका जमाना जकाँ यहाँ छी। हमरा देखू, मॉडल जकाँ हे, कते नीक लगै छै। देखियौ तऽ एना रहना चाही। हाँ? बड नीक लगै छै दाइ, अहीं पर ई सब शोभा दै है, हमरा नहि नीक लगै है ई सब। पाहुन। हाँ बाबूजी। आइ देखियौ, इएह से कहै छै पढ़ल में आ मूर्ख में कतेक अंतर होइ छै। अंतर होतै नहि? पढ़ल लिखल पढ़ल लिखल होय आ मूर्ख मूर्ख होय है। आइ अहाँ पढ़ल लिखल छलियै तऽ चुट सिन हमरा काज करबा देलहुँ। आँय? हाँ, हाँ। नहि तऽ केकरा केकरा लग नहि बौएलहुँ एगो फॉर्म भरैके लेल। आँय, बुझिए तऽ। लेकिन जे बात है पाहुन, जब अहाँके ओतऽ बहुते गोरा सब चिन्है छै बहुत अफसर सब तऽ रहतै चिन्हतै नहि। हाँ। हमेशा ब्लॉक में जाइ छियै, कोर्ट में जाइ छियै तऽ लोक चिन्हबे करतै ने। आँय? बाप रे बाप, लेकिन जे बात है पाहुन, जहाँ जहाँ अहाँ हमरा घुमेलहुँ हन ततऽ ततऽ आइ तारीख हम कहियो नहि गेल छलहुँ, बुझलियै? नहि ब्लॉक के आँखि देखने छी, नहि कोर्ट कचहरी के आँखि देखने छी, आ नहि कोनो अफसर आरके चिन्है छी। केना जे के बात देखबै? पढ़ल लिखल रहितियै तब ने ई बात के जनितियै तऽ जैतियै। आँय, तऽ अहाँ तऽ पढ़ले लिखल नहि छियै का। लेकिन आ हमरा काज सब तऽ चीज अहाँ जानकारी करबा देलहुँ, काज करबा देलहुँ। आइयो पाहुन, हाँ। एक बात हमरा समझ में नहीं आयल। कहू कहू। आइयो लेकिन जे बात है, बाप रे बाप, बहुते के फॉर्म आर पर औंठा लेलकै हमरा यो। आँय? बचियौ, लेतै नहि। आँय, सरकार यहाँ के जे 2.5 लाख 3 लाख रुपया देत, हाँ। से फ्री के देतियो? तऽ बहुत प्रक्रिया है ना ओहिमे। आँय? आइयो तऽ कए इंद्र गोरे टांग उठा लेलक हन? पाहुन यो, हाँ। इंदिरा आवास में आँखो के फोटो ले हाय लेतै नहि तऽ आइ पूरा तहकीकात करे के बाद कोनो बात होई है। लेकिन बहुत छानबीन करैत रहे सरकार नहि? दाय। हाँ भौजी। लिअ खाना खा लिए, लिअ खाउ तऽ। ये भौजी, आँय? ई कोन चाउर के भात यऽ? एले दाइ पानि हम पी ले। ई कोटा वाला चाउर छै। कोटा वाला चाउर के? ये कोटा वाला चाउर के हम तऽ माल जाल खाइ छै ये। आँय, हम एकदम खाइ छी पतरका भात, चाउर के भात। की ये बजै छी? भौजी सुनू तऽ, ई कथी के तरकारी यऽ? कढ़ी बड़ी छै, कढ़ी बड़ी। कढ़ी बड़ी भुजिया। हमरा नहि पसंद है। चिकन मटर लेबती यो खैती, ये आलू के भुजिया, बा नहि हम खाइ छी ई दाइ, सब। अब जेहा रहबै बनेने सएह ने देब, जेहा जुड़तै सएह ने खुआएब अहाँके हम। जेहा तक मतलब नून भात हम खा लेबै। अपना ससुरा में ई सब के हम कुत्ता नरिया के दै छियै नहीं खाइ लए। दाइ, सासुर में लोग भरे के नहीं तो रहे, लेकिन नैहर में जे जुड़े से खा ले ना बेटी, अपमान नहीं करे नैहर के अन्न के। अहाँके मतलब कोटा वाला चाउर हम खाउ, ससुरा में नहि खाइ छी, हम नैहरा में खाउ ग। की हेतै दाइ, खा ले ने जे नहि खेबै, खा तू सब। आउ कन्या, कन्या। हाँ बाबूजी। आबि गेलक बाबूजी? हाँ बौआ, आबि गेलियो, आबि गेलियो बौआ, धर तू। आबत होते कहलिन काज भेलै? पानि दियौ। हाँ हाँ पानि दियौ। काज भऽ गेल, काज भऽ गेल। काज अरे भेलै। हम जेबै आ काम नहि होतै? आँय, चुटकी बजलिया काज भऽ गेलै। कन्या, कहियौ, बुझियौ, कहियौ कहियौ। कोन अफसर नहि पाहुन के चिन्है छथुन। हँसकथिन हँसकथिन कनि। आउ बैसू बैसू। ये जय लऽ जाबै कुर्सी काजू दफ्तर लोटा। पर जाइते आहा, लिअ। सब पाहुने के नाम चर्चा पियौ, नहीं। पानि, नहीं पानि। पियू ने, पियू ना। पहिले यहाँ पीबू ने सरकार, हम तऽ पीबे करबै। बाबू छियौ। के बाबू। मुंशी जी। हाँ। की बात, की बात जे अहाँ एतऽ तक पहुँच गेलहुँ? अरे की बात रहते, सब कागज पे तऽ अंगूठा दऽ देलखिन छल, गलती से एगो कागज रहि गेलै, वएह पे अंगूठा लिए के छलै। ओ। कनि बुलाउ हुनका। एकटा अंगूठा खुले लऽ के। सिग्नेचर। हाँ। बाबूजी। मुंशी काका तू? फोटाई बाबू के बेटी छ गई? हाँ हम फोफी। ओहो। काका, गोर फोफी। लगै छियौ। खुश रह, खुश रह। इएह गाँव में ससुराल छौ? इएह हमर सासुर छै। ओ गेदाय, हाँ। ई के भेलखिन? हमर ससुर जी। ओ तोहर ससुर भेलौ? हाँ। हाँ, ओ लाउ, लाउ। अहें छलियै ने यौ, अखन कागज आर पर साइन करबेलियै से औंठा हाँ सब देलियै। सरकार, हम ही छलहुँ ओतऽ पर। हाँ। मगर दाय, लेकिन काका तू तऽ जमीन के काज करै छह। हाँ हाँ, हमर वएह जमीन काज रजिस्ट्री छै। करबाबै छह तू? रजिस्ट्रीए के काज छै, रजिस्ट्रीए करबाबै छै जमीन के। लेकिन तऽ हमर ससुर जी तऽ ब्लॉक गेल छलखिन हँ। अरे तोहर ससुर ने मरमा के आके जमीन रजिस्ट्री करबेलकौ हन। हमर ससुर जी? हाँ। हुनका नाम से जमीन रजिस्ट्री करबेलकै? हाँ हाँ हाँ। हाय हाय, हम कखन करा देलियै? हाय हाय हाय। अरे ओ हाय रोड हाय किनारा पर हाय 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 हाय। बाबूजी की ई की सुनै छियै? ओ की रोड बाजै छै काटा बाबूजी? 5 कट्ठा जमीन हो ने रोड किनारा में, 7 कठवा वाला? हाँ, वएह वएह वएह। हाय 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 ए, हाय पीला हाय। बाबूजी, पानि पीला, पानि पीला। बाबूजी, ई हम की सुनै छियै? 7 कठवा जमीन पाहुन के नाम कर देलखिन? देखियौ कन्या, देखियौ क्या कन्या। कर ले जा गेल छलखिन? हाँ। लेमान लेमान। हाँ। ई की सुनि रहल छियै हम? आँय, जे कि हम अहाँके कखन अहाँके नाम से हम जे किछु अहाँ सुनि रहल छियै ओ बात सही छै। अरे अनहर इंसान कहीं के, ई की सुनै छियै हम सब? हाँ, सही सुनि रहल छै अहाँ। बाबू, आँय? तऽ की भेलै? बेटिए के नाम में केलहन ने? हाय, गद्दार गद्दार, यही लेमान ई धोखा पा एक नंबर का धोखेबाज ये। ये हमरा लगल कोनो न काम आ कोनो काम करवा लेलक अपने के। अहाँ कहलियै बाप चारुआ भेलियै धोखेबाज। अहाँ कहलियै इंदिरा आवास के फॉर्म भरा के ब्लॉक जाइ छियै, हाँ। ओतऽ जमा करबै, लेकिन अहाँ ई की केलियै? जमीन रजिस्ट्री अपना नाम पर करवा लेलियै? हाँ। कहावत एकटा अहाँ सुनने होबै। पड़े है तो ओकरा टेढ़ा करऽ पड़े है आ सएह काज हम केलियै आँय ई ससुर जे है बेथुल्ला हमरा कहने रहै विवाह के समय में कि नमहन अहाँके 7 कट्ठा जमीन रोड साइड में देब आ नहि देलखिन, ताहि दुआरे हम अपना चलक बुद्धि कऽ कऽ अपना नाम से करवा लेली। हे! अहाँ जे चाहबै से हम 7 कट्ठा वाला जमीन अपना नाम से करवा लियै, से केना ने भऽ सकैया? अरे आब केना तऽ ने भऽ भऽ चुकल है, कागज हमरा पास ककरो मे ने आबि हुआ गेल। देब। ए, कागज से देख लेबै। कागज से हेतै यौ? ओ लड़ू, हमर टाइम खोटी नहि करू यहाँ बैठा के। खबरदार! केहन अहाँ यौ भोला बाबू, की कहै छी, हमरा लेट होइया और काज बाबूजी, देखे के यै। बड़ विश्वास करै छलखिन हँ अपन बेटी पर, अपन जमाई पर। देखलखिन ना केना विश्वासघात केलकै से? हे भगवान! आँय? हम नहि सोचलहुँ कि हमरा साथे हमर नमनमा एते बड़का गद्दारी करते, एते बड़का चलकबाजी करते, छलबाजी करते। से देख लो। ए, चलू, ए, चलू। आँय, अब देख तक लो, हम घर से। अब तक कागज बन चुकल है, अब कतनो नाक रगड़तै तऽ हिनकर नहि हुए वाला है। हम ई कागज के फाड़ि देबै, फाड़ि। ए, हटू, हटू, हटू। कागज फाजी कागज। जाइ छियै दाइ। भागो। कथी भागलो? ए, चलू, चलू। हे भगवान! नहि, नहि, ये भऽ गेलै। पागल! हयौ लड़की ना, बड विश्वास है अपन बेटी अपन जमाया। आय सब कुछ कर ला देलकै, जे करते से हमर जमाया करते। अब लाथ अपने जमाई पीठ पे खंजर ठोकर के लाथ आब। हम की कऽ सकै छी? हम तऽ सोचै छलहुँ जेनाहिते अहाँ सब छी, एहि परिवारके सदस्य छी, तेनाहिते हमर बेटियो जमाय एहि परिवारके सदस्य यऽ। तऽ तेने सोचे ओ छलखिन कोनो ना। आन आदमी यऽ? हाँ, तऽ देखा देलकै। अच्छा, ठीक। अपन वाला फर्ज निभा लेलकै, अब भोगत रहो। हे भगवान, ई कते बड़का छलबाजी हमरा साथे नेमनवा कऽ लेलक। आइ, देखियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै केहन केहन लोक होइ छै आइ काल्हिमे। ताहि दुआरे कहै छै कि परिवारमे एगो ने एगो पढ़ल लिखल रहैके चाही। पढ़ल लिखल रहितियै आइ हमरा परिवारमे तऽ कोनो कागज पत्तर रहितै तऽ पढ़ि लिखके कोनो बुझि सुझिके कोनो काज करितहुँ। आँय, आ जे नहि कोइ पढ़ल छल हमरा घरमे, तेँ आइ एते बड़का छलबाजी हमरा साथे नेमनमा हमर कऽ लेलकै। आँय, आ देखियौ जे कि अपन आदमी आइयो कहै कन आन आन पर नहि विश्वास करैके चाही, लेकिन अपना पर विश्वास करैके चाही। अतः अपनो पर से भरोसा तोड़ि देलकै।